हम थाकि जाइए। ई पंखो में नहीं दैए हवा, इहो बुझाइ छै खराब भऽ गेल। कतऽ गेली? यहाँ तऽ अयली है तब कतऽ? एकटा बात कहू तऽ, जाहिल गवार आदमी, दिमाग है करत कि नहीं? कथी भेलै? हम अइली, अहाँके मतारी अखन धरि लऽ पानि लऽ के नहि आयल। तऽ इहो बुढ़िया रहै छै, कतऽ कतऽ रहै छै से ठेकान नहि। जन ही पुतहु जैसे पढ़ा कऽ लैए, अबिते अली तऽ पानि लऽ के आबि से नहि माय। भरि दिन काय काय बोलऽ पड़ी ओहिठाम, बचैत बचैत माथा दर्द करैत रहियै। मैडम, अहाँ कनि शान्त रहू, हम कनि देखै छियै। पित्त मन जरि गेल हमर। माय, मानছে गे आगे कथी भेल? केना करै छै? रे बौआ रे, बड़ बोखार लागल हमरा। बाप रे बाप, पूरे देह तपत है। माथा पर दुखाइए, फूटल जाइ। माथो दुखाइ? हाँ। देह सब दुखाइ? हाँ। रोटी मंगावा पड़ते है। खाना नहीं बनेली है? उठे नहीं होइए तऽ हम केना जाउ बनाब? हाँ, मन खराब है, केना बनाते? लेकिन पूछती से बात। अच्छा, ठीक है। चल न, हम बना दै छी। नहीं नहीं नहीं, तो रुक, आराम कर, घर में जो, तो घर में जो, आराम कर, देखे छियै हम। कतऽ रहि गेली? यहाँ आबि गेली, लिए पानी पियू। अहाँके माय नहि नजर अबैया, कतऽ है? देखियौ ने, माय के तऽ बहुत मन खराब है, बुखार से देह तपत लगे है। बुखार लागल है? हाँ। हे भगवान, तऽ हम भूखले रहबै? कथी खबी हम आब? अरे, भूखले कैला रह? बाप रे बा, विद्यार्थियों सबके आबऽ के समय भऽ रहल है, हमरा तऽ भूख तते जोर से लागल है। एना करू, या तऽ होटल से खाना मंगाओ आ नहीं तऽ जाओ जल्दी से खाना बना के लाओ। अरे बा। हमें बने। ए, अहाँ की चाहै छी? जब घर में ट्यूशनो पढ़ाओ, स्कूलो में बच्चा सबके पढ़ाओ, एगो मास्टरनी भऽ कऽ अहाँ सन मूर्ख गवार आदमी के खाना बना के दिए? आँय, चपाट कहाँ के! नहीं तन कॉमन सेंस नहीं है करती जोकरा भूख लागल होतै। अरे मैडम, अहाँ टेंशन नहीं लिअ ना, हम बना लेबै ना एके रति में। तो जाओ ना जल्दी से। कथी बनाओ? खिचड़िए बनाओ? नहीं, बाप रे बा, एते भूख लागल है, खिचड़ी खबे हम? भात दालि सब्जी, एगो चटनी बनाउ निमन। जी हेती मैडम, ठीक है, हम जाइ छी। जल्दी जल्दी हाथ चलाए, सुस्त पैर के नहीं बनाए, बड़ भूख लागल है। जा, ई क्या ला जाता है? आय? ई क्या ला जाता है? ई होइए धऽ दी तऽ नहि होइते। ए, जूठ पानी लके जाओ, हमरा कने आराम कर दिया। ओ बाप, ई तो जूठे बर्तन सब है, खाना खाने है से सब होने है। केना कमाइ छी? हमहूँ नहि बनेलियै। हम तऽ मामी गाम गेल छली तऽ मोमो कभी नहि बनल। मैम तऽ खूब पिटल। के भाई के भाई के सोहर बर्तन होइ छै पाओ। गे देखी ने तब बुझाय मैडम नहीं घर एते ने शहर बर्तन बजे छै। मैडम बोलते नहीं घरे के कथी के भाई के सब बर्तन होइ छै। बोला मैडम के। मैडम, मैडम, नहि छी घरे? आबै छी, बैसू ना, आइली। के ती मैडम घरे? मैडम घर में सुतल ये, सब बर्तन होइ छै। गे माय गे, अपने के पढ़ाबै छी जे मैडम। अपने के तऽ बड़का ज्ञान दै छै। घर वाला तऽ बर्तन मजे छै। सुन ना बात देख के एते अथी लागल, बात छोड़। ये चुप चुप, कहीं सुन लो तू मैडम। बैठ, बिछा बिछा। बैठ बैठ बैठ। दोस्त, हम बड हंसी आबै छै जे कह सर के देख के सब बर्तन धो के लली हो बाबू। हमरा तऽ सुन के देख देख के इतना हंसी हो, एते हंसी हो, कथी कहियो, मन तऽ करै छै लोट लोट के हंसती, लेकिन की कर बुझाइ छै खाना पकबै सर। हाँ तऽ खाना ने पकाते, अब तऽ कारो कारो बनाबै छी तऽ। बाबू ले बड़ा कोई धारते एकरे कभी। बैठ बैठ। ओना केला हंसी छै, दांत निकलि जतौ। तोरे से बियाह कर लेबू तऽ कड़ा टेंशन लै छै। बाक लव रे, तोरा से बियाह के कर। कहलाम न निमन छियै। चुप, बेसी नहीं बात। मैडम कहाँ है? रे सुने न, देखी न सर के आ तऽ कार्य चिड़ै छै, बर्तन मजे छै यार। मैडम घरे में से बोली है। हमरा सबके तऽ देख देख के मोटिवेट छै। हंसते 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 हंसले छी हम सब। आई गया। मैडम कहाँ छै? सर से बोल, तरकारी घर चिर में बोल। है। ए, आबि गेली अहाँ सब? हाँ मैडम। गुड मॉर्निंग मैम। ए पागल आदमी, आउ ते मार। जी मैडम। मूर्ख आदमी, सेंस नहीं है करती। कथी भेल है? ट्यूशन के टाइम में कुर्सी रहक चाही ना। अब हम तरकारी कटै छी, खाना बनबै छी, तऽ किनका से कुर्सी लऽ लेब तऽ नहि हेतै? हम लाउ कुर्सी? मूर्ख कहाँ के, नहीं तो लगाओ। हे, बेसी मूर्ख मूर्ख नहि कहू से कहि दै छी। सबके सामने में बेइज्जत करैत रहै छी। अहाँ मास्टरनी छी तऽ कथी भऽ गेलै? साला नौकर जकाँ जैसे खरीद खरीद दिमाग खराब भेल है। मास्टरनी भऽ गेली तऽ बड़का भारी केबलाइन भऽ गेल है। लू, एकटा कुर्सी नहि लायल होइए। तेवर बदलि गेला। कुर्सी हम आनि कऽ बैसू? मूर्ख छी तऽ मूर्ख नहि कहब तऽ कथी कहब? हमरा बहुत हम सहि लेली मूर्ख मूर्ख मूर्ख। कथी चाहै छी अहाँ? मास्टरनी छी तऽ मास्टरनी जकाँ रहू। मास्टरनी जकाँ रहू कथी अहाँके? मूर्ख गवार चपाट आदमी, उनके मुंह लगाबै छी। अहाँके आगा पाछा करैत करैत ने हम जैसे गवार बनल छी, कोनो काम नहि लायक बनल छी। पैसा आबै छै तब घर चलै छै, बुझलियै? आ उ हमरा से आबै पैसा, अहाँ से नहि। एक बाजी पैसा कमाइ छी तऽ एक बाजी लोकके एते घमंड नहि होइ छै। धाक डरबै छी हमरा अहाँ? अखनिया जे चलि जायब ने तऽ सब याद चलि आयत, बुझलियै? ताहि दुआरे शान्त रहू। चलि जाउ ने तऽ चलि जाउ। धमकी डरा रहल छी अहाँ हमरा? हाँ, चलि जाउ। दिमाग खराब कऽ के धेने है। मास्टरनी है तऽ की मास्टरनी के झाड़ है कि भोरे से जैसे राति तक ले एकर एकरे सेवा में लागल रहू। हम अपन कैरियर चौपट कर लेली एकरा मास्टरनी के पाछा के खातिर। एकरा पुगाओ, एकरा लाओ, एकरा पानी पियाओ, एकरा नाश्ता खियाओ, एकरा सुताओ, एकरा उठाओ। तोरी जे रह के दिमाग जैसे खराब केने है। पापा, अहाँ केहन घर में हमर बियाह कऽ देली? देखियौ, सबके हम कमा के खियाबै छी, तैयो ई सब हमरा बेइज्जत करैया। अहाँके नीक लगैया एको रत्ती? अहाँके अच्छित में जे हम बेइज्जत होई घर में, उनके सबके कमा के खियाओ आ उनके सब हमरा पता न साही देखायत हमरा। धन्यवाद गाछे। कथी होतै? सबके हम कमा के खियाबै छियै आ हमरा बेइज्जत केलक, हमरा घर से भगेलक। घर से भगा देलकौ? हाँ। उठ, चार कम देखाबै छियै। सर, तू हमरा बेटी के दशा करबे, एक लाठी में कपार फोड़ देबौ। बाबूजी, पहिने आप बात बुझू तब लाठी मारब। पानी पिया के रह देने हम अहाँके बेटी हमरा हमरा मोतार के। ओए, हमर बेटी है, कहीं नहीं गलत कर सके है, हम जाने छियै। बाबूजी, बात बुझू ना। चुप! ये हमर बेटी के घर है, कच्चा के घर हम कब्जा कर छी तू निकाल घर से। ठीक है बाबूजी, हम जाइ छी। निकाल। हमरा से रहला जवान लड़ल पागल आदमी। आय ला तू सब कॉपी लाबऽ कहै छियौ तऽ। हम सब नहीं पढ़बे, अहाँ सब ला। ए बैठ, दिमाग खराब हो तोरा सबके। मैडम दिमाग हमरा सबके खराब नहीं, दिमाग तो अहाँ के खराब हवा। हे मैडम, जे घर वाला साउस के इज्जत नहीं करते उ कथी विद्यार्थी के शिक्षा देते? हमरा सबके एते बड़का बड़का ज्ञान दै छी, ज्ञान के भंडारा रहै छी पढ़बित, अहाँ अपना घर वाला से बर्तन मजबाबी छी, अहाँ मानि के कहै छी। अपन ज्ञान अहाँ अपना लए राखू, अहाँ लए हम नहि पढ़ै छी। चल चल चल। हे बुआ सब, हाय केला ना भागल जाइ छी? नहीं जाओ। अहाँ सबके बात हमरा समझ में आयल। वास्तव में हम एते शिक्षा के ज्ञान दै छी सबके, आ हम की कऽ रहल छी? हमर ई मति कतऽ चलि गेलै? एते पढ़ि लिख कऽ एते बड़का मूर्ख, ई सब हमर घमंड के उपज है। ई घमंड हमरा से एते करबेलकै। बाप रे बाप। बौआ सब, मास्टर हम छी। देखियौ, लोक कहै छै मास्टर गुरु होइ छै। अब गुरु के ज्ञान तऽ विद्यार्थी भऽ कऽ अहाँ सब हमरा देली। हे, हमरा से बहुते बड़का अपराध भऽ गेलै। हे, ई बात सब केकरो लए नहि बाजब। स्कूल में जे जानकारी होते, बाप रे बाप, हमरा तऽ नौकरी से हटा देते। बौआ, ई गलती हमरा से दोबारा नहीं होते। हम अपन गलती मान लेली ना। बैसी जा, जाओ बैसू बैसू। निकालू किताब सब, निकालू निकालू। बेटी, बुराट के सार के भगा देलियौ। पप्पा। हाँ। अहाँ के बात विचार से हमरा एते घमंड चलि आयल जे हम अपन सब किछु बर्बाद करऽ पर लागि गेली। जाउ अहाँ हमरा घर से, आइ दिन से हमरा घरे नहीं आयब अहाँ। आ जतऽ हुनका भगेली या खोज के हमरा दरवाजा तक लऽ के आउ। गेली। ई सब करदानी हमरा बाप के हमरा दिमाग में भुस्सा भरि भरि कऽ भरि भरि कऽ हमर घर नाश करऽ पर तुलि गेल। लाउ बुआ सब, लाउ।